नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी। सामान्य वर्षा में एतुका सर्वसाधारण साथे जनप्रतिनिधि के घर में समेत पाइन पैसल मुख्य प्रशंसा। जनकपुर धाम में सामान्य वर्षा के बाद एतुका बस्ती सब डुबान में पड़ल शुरू भेल अछि। एके दिन के वर्षा में जनकपुर धाम में सर्वसाधारण के घर मात्र नहीं भग एतुका जनप्रतिनिधि के घर समेत डुबान में पड़ल अछि। भारी वर्षा के कारण जनकपुर धाम उप महानगरपालिका जलमग्न भेला सँ वार्ड नंबर 10 स्थित नवनिर्वाचित उप प्रमुख किशोरी शाह के घर समेत डुबान में पड़ल अछि। शाह के बेडरूम में समेत पानि पैसल अछि। हरेक वर्षा अहिना घर डुबान में पड़लो पर तत्कालीन मेयर लाल किशोर शाह के समस्या सुनेलो पर के सुनवाई नहीं केने शाह के उपराग समेत रहल अछि। मुदा अखन अपने उपमेयर जीतल बाद मेयर मनोज शाह के कहि क नाला साफ करैने मुदा डुबान अखनो यथार्थे रहल हिनकर कहब छल। नेपाल में थप 44 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। देश भरि कयल गेल 1852 टा पीसीआर परीक्षण के क्रम में 38 गोटे आ 946 टा एंटीजन परीक्षण के क्रम में 6 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल अछि। कोरोना के कारण मंगल दिन किनको मृत्यु नहीं भेल स्वास्थ्य मंत्रालय जानकारी देलक अछि। संगे बीतल 24 घंटा में थप 17 गोटे संक्रमित नीक होइत अखन धरि नेपाल में 9,67,426 गोटे संक्रमित नीक भेल छनि। संगे अखन नेपाल में 229 सक्रिय संक्रमित आइसोलेशन में रहल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देलक अछि। सप्तकोशी नदी में पानि के बहाव बढ़ लागल संगे तटीय क्षेत्र में सतर्कता बढ़ाओल गेल अछि। बहाव बढ़ल संगे सुनसरी प्रशासन नदी में नाव ल जाय ऊपर पूर्ण रूप में रोक लगेने तहिना संभावित जोखिम के मद्देनजर करैत माछ मार तथा बाढ़ि से दहाका आयल जरना नदी से निकाल समेत प्रशासन प्रतिबंध लगेने जानकारी देलक अछि। नदी के जल स्तर बढ़ क्रम में रहल संगे प्रशासन कोसी के बांध तथा स्पर आ नोज अनुगमन के कार्य के समेत निरंतरता देलक अछि। साथ ही संभावित विपद आयल त खोज तथा उद्धार के लेल सुरक्षाकर्मी के टोली तैयारी अवस्था में राखल गेल अछि। प्रशासन नदी के बहाव बढ़लो क्रम में देखल गेलो पर अखन ओतुका खतरा नहीं रहल अछि। कोसी बैरेज के नियंत्रण कक्ष के अनुसार सोमदिन धरि सामान्य अवस्था में रहल नदी के बहाव पिछला 24 घंटा एम्हर बढ़ल लागल अछि। पूर्वी भेग में जारी अविरल वर्षा संगे कोसी नदी के जल स्तर बढ़ क्रम में देखल गेल बैरेज नियंत्रण कक्ष जानकारी देलक अछि। पिछला मापन अनुसार सप्तकोशी नदी में पानि के बहाव 1,26,505 क्यूसेक प्रति सेकेंड रहल अछि। बैरेज के 16 टा गेट समेत एहि संगे खोलल गेल अछि। नदी के बहाव बढ़ क्रम में रहलो पर सब तटबंध तथा स्पर सब सुरक्षित रहल सुनसरी के प्रमुख जिला अधिकारी इंद्रदेव यादव जानकारी देलथि। ओ कथी कतौ सँ कटान के खबर नहीं आयल जानकारी देने सैन्य प्रजय यादव तटीय क्षेत्र के बासिंदा के सतर्कता अपनाबय लेल समेत आग्रह केने छथि। रौतहट जिला के बौद्धिमाई नगरपालिका 3 वडा अध्यक्ष गगन देव यादव हत्या मुद्दा में निलंबित भेल छनि। ओ पैसा के प्रलोभन में पड़ि क बौद्धिमाई नगरपालिका 2 इनरवा के युवा नेता शंभू पटेल के हत्या केने छलनि। वएह आरोप में यादव कसूरदार ठहर भेलाक बाद निलंबित भेल छनि। नेकपा एकीकृत समाजवादी से निर्वाचित भेल वडा अध्यक्ष यादव नेपाल के संविधान नहीं मान क झूठ प्रमाण पेश करैत वडा अध्यक्ष में निर्वाचित भेल छलथि। कमला नदी नियंत्रण के लेल तटबंध निर्माण के बाद धनुषा आ सिरहा के करीब 2 दर्जन से बेसी गांव बस्ती डुबान आ कटान से सुरक्षित भेल अछि। धनुषा आ सिरहा के सीमाना में पड़ल कमला नदी आ बाढ़ि के कारण वर्षैनी डुबान आ कटान के समस्या खेपैत नदी आसपास के गांव बस्ती सब तटबंध निर्माण संगे सुरक्षित भेल अछि। तटबंध निर्माण संगे धनुषा के गणेशमान चारनाथ नगरपालिका, सबैला नगरपालिका, शहीदनगर नगरपालिका, कमला नगरपालिका आ जनकनंदिनी गाउँपालिका तथा सिरहा के करजनहा नगरपालिका, कल्याणपुर नगरपालिका आ सिरहा नगरपालिका के विभिन्न वार्ड के गाँव बस्ती सब सुरक्षित भेल स्थानीय सबके कहब रहल अछि। बस्ती सुरक्षित बनाब कमला नदी में माटि चपड़ी तथा पाथर राई क तटबंध निर्माण कयल गेलाक बाद धनुषा आ सिरहा के करीब 26,887 घर दूरी लाभान्वित भेल कमला नदी नियंत्रण आयोजना जनकपुर धाम के प्रमुख विष्णुदेव यादव जानकारी देने छथि। सप्तरी में चलि रहल एकटा मालवाहक ट्रक में अचानक आगि लगी भेल अछि। आगि लगी से ट्रक के आगा भाग पूर्ण रूप में जरि कऽ क्षति भेल अछि। पूर्व पश्चिम राजमार्ग अंतर्गत हनुमाननगर कंकालिनी नगरपालिका 1 स्थित कंकालिनी मंदिर आ कोसी बैरेज के बीच में पूर्व से पश्चिम दिस जा रहल ना 6 ख 52 63 नंबर के ट्रक में आगि लगी भेल प्रहरी जानकारी देने अछि। ट्रक के वायरिंग शॉर्ट भऽ कऽ आगि लगी भेल सशस्त्र प्रहरी बेस कैंप भारदह में सशस्त्र प्रहरी निरीक्षक किसमान तामाङ जानकारी देने छनि। हिनकर अनुसार सोम के राति 12 बजे दिस ट्रक में आगि लगी भेलासँ किछु देर राजमार्ग समेत अवरुद्ध कयल गेल छल। आइ के नेपाल तथा सशस्त्र प्रहरी एवं हनुमाननगर कंकालिनी नगरपालिका के दमकल के सहयोग में नियंत्रण में लेल गेल छल। जनता समाजवादी पार्टी जसपा के उपेंद्र यादव पक्ष सेहो सरकार में रहल मंत्री के फिर्ता बजाबऽ तैयारी केलक अछि। जसपा के कार्यकारिणी समिति अखन सरकार में रहल मंत्री सबके फिर्ता बजाबऽ नया के एहि संगे सरकार में पठाबऽ तैयारी केलक अछि। मंत्री हेरफेर सामान्य बात रहल अध्यक्ष यादव के कहब छल। एहिसँ पहिने एकीकृत समाजवादी पार्टी मंत्री के फिर्ता बजाबऽ संगे नया मंत्री पठाबऽ निर्णय केने छल। जसपा के कार्यकारिणी समिति के बैसार में डाक्टर बाबूराम भट्टराई आ हिनकर पक्ष में नेता सहभागी नहि भेल देखल गेल छल। बैसार में नया मंत्री में नाम सिफारिश करऽ अधिकार अध्यक्ष यादव के देल गेल बुझऽ में आयल अछि। भौतिक पूर्वाधार तथा यातायात मंत्री रेणु कुमार यादव निर्माण व्यवसायी के कंस्ट्रक्शन होलीडे आ कोविड संक्रमण लगायत के कारण से लक्ष्य अनुसार के सड़क निर्माण होबऽ नहीं सकल जिक्र केने छनि। राष्ट्रीय सभा में सोम दिन के बैसार में विनियोजन बजट ऊपर सांसद सब उठेने प्रश्न के जवाब दैत ओ सब प्रकारक सड़क आ पुल निर्माण लक्ष्य से कम निर्माण भेल देखल बतौने छथि। चालू आर्थिक वर्ष में 1800 किमी सड़क निर्माण कर लक्ष्य लेलो पर 600 किमी मात्र सम्पन्न भेल मंत्री यादव जानकारी देलनि। ग्राभेल सड़क 800 किमी निर्माण कर लक्ष्य लेल गेल मुदा 292 किमी आ 350 किमी कच्ची सड़क निर्माण के लक्ष्य लेल गेल में 165 किमी निर्माण कयल गेल उल्लेख करैत ओ आगा कहलनि लक्ष्य से कम प्रगति संगे संतोषजनक नहि रहल अछि। चालू आर्थिक वर्ष में 300 टा पुल निर्माण कर लक्ष्य लेने में 101 टा पुल निर्माण भऽ चुकल आ 100 टा पुल निर्माण होबऽ क्रम में रहल मंत्री यादव जानकारी देलनि। नीति तथा कार्यक्रम के मर्म अनुसार कार्यक्रम आना प्रयास केने हिनकर कहब छल। विगत वर्ष काठमांडू तराई धिप्त मार्ग में अधिक बजट छुटियाओल गेल मंत्री यादव जानकारी देने छथि। डाइन रहल जिक्र करैत एक गोटे महिला के मलमूत्र खोइने आरोप में सिरहा प्रहरी 2 गोटे महिला के नियंत्रण में लेने अछि। सिरहा के भगवानपुर गांवपालिका 4 ठाडी निवासी 30 वर्षक फूलो देवी शाह आ 55 वर्षक कोशिला शाह के प्रहरी नियंत्रण में लेने जानकारी देने छनि। बीतल शनि दिन स्थानीय 60 वर्षक एक गोटे महिला के डाइन रहल कहैत मलमूत्र खोइने आरोप में दुनू गोटे महिला के नियंत्रण में लेल गेल जिला प्रहरी कार्यालय सिरहा के निमित्त प्रवक्ता प्रहरी निरीक्षक रामचंद्र शाह जानकारी देने छनि। नियंत्रण में रहल दुनू गोटे के इलाका प्रहरी कार्यालय लहान में राखि कऽ बोक्सी आरोप कसूर मुद्दा दर्ता करैत अनुसंधान आगा बढ़ेने प्रहरी निरीक्षक शाह जानकारी देने छथि। नेपाल में बसोबास कर रहल विभिन्न देश के शरणार्थी सब आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक लगायत के अधिकार के सुनिश्चितता के मांग करैत काठमांडू में प्रदर्शन केने छनि। मंगल दिन काठमांडू स्थित संयुक्त राष्ट्र संघ के शरणार्थी संबंधी नियोग UNHCR के कार्यालय आगा ओ सब गोटे विभिन्न 11 बुंदे मांग सहित विरोध प्रदर्शन केने छनि। ओ सब गोटे मांग के पहिल बुंदा में मानव अधिकार संबंधी संयुक्त राष्ट्र संघ के विश्वव्यापी घोषणा पत्र सन 1984 उल्लेख कयल गेल अधिकार सुनिश्चित कर मांग केने छनि। तहिना निजी विद्यालय में अध्ययनरत विद्यार्थी सबके 100% सहयोग कर आ शरणार्थी बाल बालिका के अन्य अधिकार सेहो सुनिश्चित कर ओ सब गोटे मांग केने छनि। ओ सब गोटे अपन सब ऊपर के भेदभाव अंत्य कर मांग समेत केलनि। तहिना घर जाय चाहने शरणार्थी के उचित वातावरण बना कऽ पठाबऽ लेल मांग केने छथि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।